घरपर धियापुताके जे छुट्टी रहत तऽ ओसभ कहत किछु ने किछु नया नया चीज बनबऽ लए। तऽ आइ हम बनबै छी नाश्तामे पास्ता। तऽ एहिमे पास्ता छै, पानि गरम कऽ देलियै आ ओहि पानिमे तेल धऽ देलियै। आब ओहिके दै छियै, एहिके उबालि दै छियै एहिमे। आब एहिके बनबै छियै। तेल धऽ देलियै, जीर, ओहिमे लहसुन पीसने छलियै, ताहिके भूजि दै छियै। आब ओहिमे दै छियै प्याज। अभी प्याज भुजा गेल बढ़िआँसँ। आब ओहिमे मटर सेहो भूजि दै छियै, अहूके कनी काल तक भुजबै। आब ओहिमे मटर सेहो भुजा गेल। आब ओहिमे दै छियै टमाटर। आब ओहिमे देबै हरदि, नून, धन्नी, मिरचाइ। आब एहिके भुजबै एखन थोड़े काल तक। आब एहिमे मसाला भुजा गेल, टमाटर सेहो गलि गेल। आब ओहिमे पास्ताके मसाला धऽ दै छियै। आब ओहिमे हल्का पानि देबै। आब ओहिमे पास्ताके दऽ कऽ बढ़िआँसँ मिला देबै। धन्नी पात ओहिमे धऽ देलियै। आब एहिके थोड़े देर तक झाँपि दै छी, मसाला बढ़िआँसँ मिल जेतै एहिमे। अभी पास्ता बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। आ ई पास्ता एहन चीज छै जेकि जिनका घरमे बच्चा सब हैत, ओ आदमीके घरमे बच्चा सब जरूर कहैत हैत जेकि हमरा लए बना दे मम्मी। तऽ आब ई वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।